लहर आइए हमरा। ओहो, इधर आबू। अहाँ डरै छी कि अहाँ के हम किछु नहि करबै? इधर सुनू। नहीं यौ, हम अहाँ से हम ना अहाँ शादी करेलियै है ना? करे दियलियै की? कहाँ छियै ये? की भेल? तनी आउ ने। अरे, अपन छोटकी लड़की के लड़का देखे वाला आबै वाला छै। हाँ, तऽ ओकरा लेल जे छै ने, ओ जे घड़ी नहि पहुँचलै, ओकरा कहबै ओकर बहिन जे छै से नीक जकाँ खूब कऽ तैयार कऽ देतै। हाँ, अच्छा। ठीक छै। हम कहि दै छी। हाँ, ओकरा तैयार कऽ के रख दे, खूब सुंदर से एकदम देखते पसंद आबि जाय। अच्छा, ठीक है, हम कहि कऽ अबै छी। हाँ, ओकर लड़का आबि रहल छै। अच्छा, अभी एतै? हाँ, तुरंते अबैये वाला छै, जल्दी देने आब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। हाँ, नमस्कार। के छियौ अहाँ? हम हम लड़का छी। से तऽ हमहूँ देख रहल छी जे अहाँ लड़की नहि छी, वेशभूषा से लड़के लगै छी। हाँ, तऽ कथी पूछे गया से पूछू ना। तऽ अहाँ के छी? अहाँ किया एलहुँ हेँ हमरा घर? ए, कथी ले एलो? हाँ। हम एलो अहाँके सुनलियै जे अहाँके बेटी बियाह करे योग्य भऽ गेल छै। ओकरे सिलसिला में बात करे एलू की। कतऽसँ के पठेलक है? हम बैंक से एलियै। बैंक से एलियै? हाँ, बैंक में हम काम करै छियै। अच्छा, ओ लड़का अबै वाला छलहुँ हेँ एकटा? हाँ, अब हृदय ठीक पहचान लिया। तऽ असगरे किया एलियै? असगरे? हाँ। हमर बाबूजी कहलकै, बारे जो तोहा देखिया तोहा वके भए जेबी ना। हम वके छी। 1 घंटा पहले, 2 मिनट पहले एलिए। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। यह लड़का छियै, देखे लए आयल था अपना बेटी के। हाँ, हमहूँ देखऽ जैतियै, एहिठाम आबि गेलियै तऽ कनि। मीना, मीना। अहाँके लड़की देखा दिअ। बौआ के लड़का। हाँ, हमरा लड़की पहले देखा दिया, तकर बाद बात विचार आगा में हेबे करते ना। आ देख लै छियै, देखै हमर छियै। आवाज एना छै, ताहि दुआरे बजै छी। कथी कहली? नहि सुनबै। आ कनि ओ लड़का देखे लए एलखिन हँ अपना छोटकी ओ के ना। जे देखै छै से लड़का है? हाँ। इएह छी। अरे ठीक छै। नहि। ठीक छै, हम लऽ छी। एकर बियाह भऽ गेल छै, एकरा से छोट छै। बियाह भऽ गेल छै एकर? हाँ, बैठ बैठ। हैया, अतऽ बैठ। इएह लड़की छै, बुझलियै? किछु पूछऽ के तऽ पूछि लियौ। एकदम ठाड़ा हूँ तऽ। अखन तऽ चले के नहि एलै हन, तऽ ठाड़ा किया हेतै? बोल ना गे। एकदम ठाड़ा आयो ना। एकदम आता सब ओतऽ देख दियो तऽ। की करै छै? पाछा आयो तऽ बैठू। केहन लड़का है? कहै छै सरकारी नौकरी करै छै, तऽ एकरा नाम कथी भेल? एकर नाम छै सुनमतिया। हमरा से पूछू ना। अहाँ काम देखै लए आयल छी से? जेकरा देखल आयल छियै, सबटा बात इहे पूछते। हमरो जानकारी छै, हमरो था छै कि एकर नाम सुनमतिया छै। आरो आगे बाजू। घर तर बहारल है या? हाँ। कोई कौन सा, कोई कौन बहारे छियै? माय, केना केना पूछे हो? अच्छा, तू कहू ने ताबे तू करा तऽ बाजऽ नहि अबै छौ, तू बाजू ने। कोनो भौक छै? बोल ना, जेना के बाजू। जेना मन तेना बोल। पहले दुआर से बहारे छियै कि पहले घर के कोनटा से? पहिले दुआरि से। दुआर से? हाँ। हमरा तऽ लड़की कहू तऽ लौका के सब्जी है या बनाल? आ, नहीं होता है लौका। चीर के बनबै छियै कि सौंसे दै छियै? सौंसे धऽ दै छियै। बाप, बड़ी टैलेंट छै तरकारी और बनबै मे। हमरा तऽ पसीने पसीन छै। आ, रुको रुको, सवाल पूछे आयल छै, फोन चले हमरा। केकर फोन आ गेलै बीचे में? अरे वाह! हेलो, who are you? गे माय गे, कथी बोलै छै गे? बातो Oh, करे। okay. Oh, they are London and you and together working there, huh? अंग्रेजी में बे ना बाजल जाइ छै। Oh, I know, I know, I know. पसंद करे बिया एकरा से नहीं बाजल जाइ छै। Yes. पागल हो। पागल। They are, they are coming. अंग्रेजी बजै छै। No, I coming to Nepal. बाबूजी, हम No, I job already. Give already. Test लेबै ने। Okay. नहि। नहीं हेतै ई शादी, ई हमरा। Okay okay, no, I married हो। अरे तऽ तू test. So you coming, huh? अब कहीं अपने मैं सबके married, गाली you देके coming, झूठ huh? के फल लगा कता। ओके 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 ओके। हाँ। तऽ पसन्द आबि गेल अहाँके? पसंद तऽ आबि गेल, लेकिन एकटा टेस्ट की बाकी छै, बुझलियै? लागे यहाँ के टेस्ट जिंदगी में खत्म नहीं है। ये आब कोन टेस्ट है यौ? हाँ, की ये टेस्ट अहाँके? एकटा गप कहू तऽ? हाँ। कथक कले अहाँके आबैया? हाँ, हमरा तांडव करे लाबे, करके देखाओ। नहीं नहीं नहीं, बैसू बैसू हाँ, बैसू बैसू, बुझि गेलियै अहाँके बात। हाँ। सब चीज ओके छै। तऽ अहाँ पास छै? हाँ, हमरा तरफ से एकदम पूरा पूरा पास। तऽ एकटा गप सुनि लिअ। हाँ। अहाँ तऽ टेस्ट लऽ लेलियै हमरा बेटी के। एकदम। आब अहूँ के टेस्ट लेत हमर बेटी। हाँ। प्लस। गलत किया? प्लस कहलू, प्लस। अच्छा। कथी के? प्लस। प्लस। यानी कि अहाँ हमरा टेस्ट लेबै ना तऽ माइनस दए कऽ बराबर अहाँ करबै ना। हाँ हाँ, ठीक छै। लिअ। अब हम अहाँ से पूछै छी, की करै छियै, कोन काम काज करै छियै यहाँ? घर से बाजार जाइ छियै। आ बाजार जाके कथी करै छियै? बैठै छियै। हाँ, ठीक छै। बाबूजी, तनी हमरा एकरा अलग में साइड से टेस्ट लेबऽ पड़तै, बुझलियै? एकरा सारा टेस्ट के मजा चखेबै। हाँ। बुझलियै ना? हाँ। तनी यहाँ से जाओ। हाँ। आब ठीक हम छै। एकरा से पूछब। हाँ, ठीक छै। जो हम माँ, सब जो, जाइ छी। जो। टेस्ट ले। ओतऽ आबऽ पड़तै? अरे, कोई नहीं है यार, अहाँ लेली साइड से, कथी कहै छै, टेस्ट हम सामने से लेब, आबू ना। या सामने आमना चेत नहि भेलै? नहीं नहीं, यहाँ पर बैठू ना, कनी नजदीक में रहबै ना तऽ कनी कम जोर से चिल्ला के बाजऽ पड़तै, ठीक ना? आबू, जल्दी आबू। आबैए पड़तै तऽ लिअ, अहाँके मानिए तऽ हम कथी करबै? हाँ, तऽ सुनू, इधर देखू, कथी सब करै छै यहाँ? कथी करै छियै? हम्म? अरे, कोला के माटि ओहि कोला मे फेंकै छलियै पहिले। अरे बाप रे, ई तऽ बिल्कुल मूड गमार लागै छै। और की सब करे जानै छियै? ठीक छै, तऽ मतलब बियाह केना करल जाइ छै, आ बियाह करे के बाद की होइ छै, की सब चाही, मतलब केना आदमी के फीलिंग होइ छै, की सब कर सकै छै, से सब अहाँ जानै छियै? ओ सब कर के हमरा देखबऽ पड़तै? नहीं, मतलब बोलू, अंदाजे बोलू, बियाह कऽ के जेबै तऽ की सब करबै? बियाह कर के जेबै? पहिले गाड़ी से उतारबै ओकरा। तब हेतै तऽ हम ओकरा घर की बोलेबै, घर की बोला कऽ। जल्दी जल्दी बाजू। गोसा घर जेबै। गोसा घर से निकलबै, जाहिमे सुतै छियै हम, वो ओछाइन पर जेबै आ वो ओछाइन पर जाकऽ सुतबै। आ ओहिके बाद? ओहिके बाद जे छै ने, केवाड़ का कुंडी लगेबै। उफ, ओहिके बाद? ओहिके बाद बड़ा मजाक लागै छै ना। केना मजाक लगाबै छै, हमरा तनी बता। ओहिके बाद जे छै ने, हम आना का नौवा हटेबै। अच्छा, मान लू क्या ओ लड़की अभी हम ही छी, तऽ हमरा अहाँ केना के करबै, बताउ तऽ। केना के करबै? कराबैया, बताउ तब, तहने हम अहाँके टेस्ट में पास करब, बुझली? अहाँ तऽ बहुत तखन से हमरा बहिन के टेस्ट लेली हन, लेकिन अब हमर बारी छै। अहाँ अगर फंसि गेली तऽ ई शादी कैंसिल। रौबा, ई तऽ दोसरे दिशा जाइ छै। दोसरा दिशा नहि जाइ छै। चलू चलू, शर्ट के बटन खोलियौ। शर्ट के बट रुकू ने, कहै छी केना केना करै छै। हम ओते हमरा पास टाइम नहि छै जे हम 1 घंटा तक अहाँके पूछताछ करैत रहब। जल्दी करू आ जल्दी बताउ, ठीक ना? अहाँ बताउ। शर्टे खोलेबै? हाँ। ओना नहि मानबै? नहीं, मतलब जाइ छै ना, कुंडी लगाबै छै, शर्ट खोलै छै कि नहि, कि सब सबटा बताउ, ठीक ना? मान लू लड़की हम छी, चलू करू। लड़किए छै अहाँ की? हाँ, तऽ लड़की तऽ छी ने, जकरा से शादी होत समझू कि हम छी, ठीक ना? चेन लगा ना। चैन हम के लगाब? जल्दी बताओ, केना करबै से हमरा बताओ। बाप रे, अगो बा। चलू, अब बताओ, समझ लू कि लड़की हम छी। नहीं। कथी नहीं? बाप रे, लागे छै लूटि लेतै लहरिया आइए हमरा। ओहो, इधर आबू। अहाँ डरै छी कि अहाँके हम किछु नहि करबै, इधर सुनू। नहीं यौ, हम अहाँ से हम नहीं अहाँ शादी करेलियै है ना? करे दियलियै की? तऽ शादी जे अहाँ जे ओते हमरा बहिन के इंटरव्यू लेलियै हन तऽ हमर बहिन तऽ पास कऽ गेल, आब अहाँ के बारी छै, तऽ अहाँ घबराइ किया छियै? नहीं, जखनिया अहाँ अपन माय बाबू कहलियै चल जाओ, तखनिया हमरा डाउट लागलै। नहीं हम करबै अहाँ ओहो, लड़ाबै। कुछ ऐसन बात होइ छै जे पर्सनली करल जाइ छै। तऽ अहाँ बताउ और केना की छै से हमरा बताउ। अहाँ पास करबै तहने अहाँके शादी करब। शादी करे के छै ने अहाँके? शादी तऽ करबै लगे ना आ लड़ाबै तऽ जका हमहूँ बाजबै ना। अरे यौ, कहली ना भागली कतऽ? सुनू, एना अहाँ नहि मनबै, अहाँके जबरदस्ती करऽ पड़तै। चलू बताउ अरे हमरा। रुकू ना। कथी रुकू? हमहूँ खोलबै। ना तऽ खोलबै नहि तऽ खोलैए पड़तै। हाँ, खोलऽ पड़तै। जल्दी, अरे जल्दी करो यार कि हम खोलू? बाप रे, बड़ बड़ अबै छन शादी करे। सब कुछ लूट लेते पैंट- हमारी पैंट इज्जत भी खोलू। प्रतिष्ठा लूट लेलकै। आइ हम अच्छा से टेस्ट लेबै कि अहाँ की छियै, मर्द छियै कि ना मर्द छियै, पूरा चेक करबै तहने बहिन के शादी अब्बा, करब। हमार इज्जत प्रतिष्ठा कतौ अरे, रखतै ई कहली ना कि गो बा। आ रोक ना। खोलू, जल्दी खोलू। ओ गो बा, ई इज्जत लूट लेलकै सैटा। ई तऽ कतन करे हमरा रखतै। यार, रुकियौ। इज्जत प्रतिष्ठा बचा अहाँ ना शादी के। करबै कि नहि करबै? आँय? शादी करबै कि नहि करबै? करबै। तऽ करबै तऽ खोलू। लेकिन एना के नहि करबै गो। नहि, अहाँ ए, हमर इज्जत, इज्जत छै, इज्जत बचा अहाँ दे। कतेक टेस्ट लेने छलियै? सबटा हाँ। टेस्ट हमर बहिन देलक। हाँ। लास्ट टेस्ट टेस्ट छै तहने अहाँके शादी हेत। चलू जल्दी। ए बोक लेली